तते ठंडी छै ने से हद से फाजिल ठंडी छै। देखो देखो ना, ये सुधाय नहि दैया। है, हिनका नहि सुधाय छन। बाप रे बाप, हटू ने कनी। ई हटत ना। देखो देखो। बुढ़बा कहीं के एना के साइड होत जा। देखो देखो, माथा से हमरे धो दे। चोटिया के दिखाई तऽ हिनका नहि छै कनिको। अहाँ के नहि देखाई दैया। हमरा से मुँह लगाबत कह दै छियै। हमरो जेना मुँह नहि लगाउ, कोनो लाज धाक नहि जावे। हिनका लाज लाज नहि होइ छै कनिको। बाप रे, मुँह लगाबत, हमरा से माथा खराब नहि कर सुन। हमरो माथा नहि खराब करू। हमरा सन का बस नहि माथा खराब कऽ के धो दे। मुँह में टोकना जरूरी छै के जरूरी ये छै। मझली, की भेल ये? किया तमसायल छियै? कपार भेलै। अरे कोनो मतलब जब देखो तब तमसाइ छै, तमसाइ छै, कथी छै? आइये एना किया बजै छियै ये? कोनो बाते पूछि लेलहुँ तऽ की भऽ गेलै? आँय? पुछबै किया? पुछबै किया हमरा से? आइये बड़ दियादनी छी तऽ नहि पूछि सकली हँ? अपना काम से मतलब रखती, हमरा से कोनो मतलब नहीं, बुझल की ना? बड़ी वाला पूछे वाली बात करे है के बेसी पूछे है। दीदी, कथी भेला से केला तमसायल छी एते? जीजा और हार गेल। हाँ। केला एना बजै छी? ये ना किया बोले छै? हमरा से मुंह लगा करो, कोई कह दे छै पहिले। हाँ, बेसी हमरा से कथी भऽ गेलै दीदी के सोना बजी है? नहीं गेल छी हम। एना तऽ कहियो नहि नहि गेल छी। बजै छलियै। हाँ, तऽ नहीं गेल छी, कोई नहीं बाजू हमरा से। दैया के दैया, केना लहसि के बजी दीदी? कथी भऽ जाइ दीदी के दुए दिन पर? ये छोटकी। हाँ दीदी। एमरा। कथी भेल बा? कहली कि रात से खाना नहीं खलकै है? नहि खलकिया। नहीं खलकै है तऽ खाना दियौ, पेट में जे अन्न जेतै ना तब बोली फुटतै। ओना भरि दिन ओना ही रोड़ा बोली बाजत। ने राति ने खलकी, ने अभी तक खलकिया। हाँ, तऽ जाके दऽ दियौ, जा जा, दऽ दियौ खाना, जा। आ पानी भी दऽ देबै, जा, लोटा माजि के दऽ देलहुँ हँ। दीदी, कहली खाना खा लू। लऽ कऽ जाउ हमरे खाना के से, लऽ कऽ जाउ, हमरा नहीं खाय के यऽ। कथी भेल गो आइ? हमरा नहीं कुछ भेल गो, बुझली ना? हम आँखि देख कऽ उठल छियै, ओना तऽ हमर माथा चढ़ल है, बुझला? खाना लऽ कऽ चलि जाउ अहाँ छोटकी। खाना से के रोसी सकौ त दीदी? अरे हमरा अहाँ सब जिका ना नहीं छी। अहाँ सब जिका जेहा जे कहबै अहाँ साग पात कुछो भी खा लै ले, से हम नहीं छी खाय वाली, बुझला? हम कथी कइलो अहाँ से सकौ? अहाँ नहीं कुछो के लिए तबियो तऽ कहै छी, जाउ हमरा लऽ सँ, हमरा नहीं बजे के अहाँ सबसँ, जाउ। खा लिअ ना दीदी। हमरा नहीं खाय के, उठा के थारी के नचा के फेंक दऊ, हम जाउ लऽ सँ। कहलो बल्कि दीदी, दीदी। की? दीदी नहीं खाई खाना, अहीं खिया दियौ ना। नहीं खाना खेलकै है? नहीं खेलकै। चलू तऽ। चल, अहीं तऽ खाइ। ये मझली, की बात है, अहाँ खाना पीना नहीं खाइ छियै? आँय? ओनाहिते हमर मन मोटा गेल है। मन मोटा गेल? लू, खाना खाओ। खिया दियौ। देख लो तऽ कहि दै छी, थारी हमरा आगे से हटाबऽ तऽ उठू, हम अपने से खिया दै छियै। समझ में नहीं आबै छै, फेंक दिअ न। हाय, अहाँ आज तक देख के उठलहुँ की? एकरा सबके कसम बुझाइ छै कि नहि बुझाइ छै? आँय, छोटकियो तेहने करे, इहो तेहने करे छथिन, करे छै। रातो नहीं खेलियै। हमरा नहीं नहीं खाइ खाइके खेलियै है, भूखले प्यासे रहबै, आरो ऐठ जायब अहाँ। हमरा भूख लगतै तऽ अपने हम खेबै, बुझलियै ना? अहाँ सब निकलो एला सँ। गे दैया, हमर माथा खराब नहि करू, पहिले से हमर माथा ठीके खराब। कहै छोटकी, भलाई के दुनिया नहीं है। लिअ, नहीं भर खाती दियौ तऽ खाना। कमजोर भऽ जेतै, मन खराब। अरे हम कमजोर हो चाहे मरू, अहाँ सब कोन मतलब है? जाउ ना हमरा सँ। छोड़ दियौ एकरा, गर्मी ज्यादा चढ़ गेलै है। का कर? ये ना नहीं सुधरे वाला है, जाइ छै बाबूजी के कहे ला। बाबूजी के कहया, माय के कहया आ बाऊ के कहया, कह जा। हमरा नहीं मतलब, अपन नहीं खाब तऽ नहीं खाब। बाबूजी आबो चाहे मनसा आबो, कोई आबो, किया ना नहीं खेबै तऽ नहीं खेबै। कथी छी हम गाय माल, सब दिन साग पात खाओ? अरे बाप, तते ढील भऽ गेलै से पाइ नहि यऽ से काका ढीलक दवाइ आनि के दितू। बाप रे बाप, पाइ रहैया तऽ घरमे लऽ लैया पुतहु सब आ बेटो सब मांगि लेलक तोते पाइ। एकरा देबै से नहि यऽ पाइ एक रुपया। ई अपने भाइके मरल जाइ छै बकरी। बाप रे बाप, तते ढील भऽ गेलै से। बाबूजी। की भेल? कहलियन कि हाँ। मझली ने रात खाना खेलकै ने भिनसर खाना खेलकै है, बताथिन तऽ ओ रूसल है। बाप काल हुआ नहीं खेलके तऽ हम के केलियै? हमर बाउ छै से हम के खुशामद करै ले। हाय हाय, एना किया बोललखिन? हिनका बोले के लूर नहि छन। अहाँके लूर ये नहीं खेलके, जकर बाउ छै से खुशामद करतै, हम क्या करबै खुशामद? नहीं, इएह कहथिन, ई घर के गार्जियन छथिन तऽ हिनका नीक बेजा नहि कहबनि तऽ केकरा कहबै से कहत। हमरा नहीं कहू ई सब बात सब, हमरा बेटा के जाउ कहबै, जाउ। गदैया गदैया। दैया के ई दैया बुढ़बा करै छी। केहन झन कटा भऽ गेलै। आँय गदाय गदाय, ऐसन मनुख नहि देखली कतौ। कोनो बातो होइ है तऽ झझारे के उठै है। आँय, जाइ छै चूना लाल के कहै ला। यौ चूना लाल। मौगी है लेकिन गोबर ठोकतै से। यौ चूना लाल बौआ। की भेलै ये? एतऽ अहाँ काम काज करै छियै, कनिया के कोनो चिंता है? कनिया के चिंता मरबै तऽ ओकरे हम कोचामे नुकायल रहियै हर हमेशा। बुझो, आइयो ने उ राति खाना खेलकै है ने दिन खाना खेलकै है भूखले पेटे रहतै तऽ ओकरा की होतै आँय मन खराब भऽ जायत इलाज बारी में कते रुपया लगतै अहीं के ना अखन तो खाना नहीं खेलकै नहीं खेलकै है कितनो खुशामद करिए छोटकी खुशामद करके हम खुशामद करिए एकरा राइते से कथी के फुलनी के बीमारी धऽ लेलकै ये यो तऽ अहाँ के कनिया तऽ अहाँ ना बुझबै की फूला फूलै है नहीं फूलै है हमरा सबके की पता कनि बोधि के खिया नहीं देलियै यहाँ सब है कते खुशामद कैली है नहीं खाए है तऽ हमरा की कहै छी अरे भाई अरे मौगी के लाइक के हम अपने परेशान रहै छी चलू तऽ ये चलू किया नहीं खाए है कना आखिर तक ये चलू तऽ अहाँ ने पूछबै कनिया अहाँ के है फुल्ली ना के बीमारी धल है मौगी के बाप हमरा फुल्ली से के की बीमारी पूछै छी अहाँ 100 बार कहलियै ये मजली खा लिअ राइते से है मुँह ये मजली फुलेने खा हमरो लिअ से। खाना छोटकी के मरते कहलकै की कहै हिनका सब नहि छी घास गुस्सा खायब बुझियौ आँय? मलगोबा दियौ ने ओकरा तऽ अहाँ मलगोबा। ने देबै लए के यौ अहाँ छियै घरवला ने आँय? ओ तोड़ के हमरा की कहै छियै आँय, हम तऽ कमाइत कमाइत हमरा अपने रोग ढीला भेल है मौगी सब अहाँ मला के कहबै तऽ दोसरा कोइ के कहबै वेरी इंटरेस्टिंग फोफी देवी है फोफी देवी के के छियै हम है डिलीवरी बॉय डिलीवरी बॉय हाँ। पूजा के मन से केहन बात बजै के के my के my है अखन केकरो धिया पुता होनहारी नहि छै बा उं। अरे कहने का मतलब हम पार्सल लेके आए हैं पार्सल लेके आप ही है फोफी देवी ओ, हाँ हम ही है फोफी देवी पार्सल लऽ कऽ तऽ एना कऽ फरिचिया के कहियौ ने तऽ अहाँ कहै छी डिलीवरी बॉय के दैया के दैया केहन हुलिया है मेरे बहू का नाम लुलिया है बहू के नाम लुलिया है हाँ हम अहाँ दिया कहै छियै के दैया के ई हाथ में कथी या ये हाथ में जो है ना आप जो खाएगी हाँ। उसको हम फेंकेंगे उसका अलग से 20 रुपया चार्ज लगेगा ओ यानी कि हमर पार्सल लग हाँ, जे हम जोमेटो से बुक केने छलियै नहीं नहीं टमाटो से हम टमाटो से है टमाटो से है हाँ के दैया के दैया अच्छा कुछ चलो हमर पार्सल दू पार्सल अभी नहीं देंगे मैडम ऐसे किया या पहले पैसा दीजिएगा उसके बाद देंगे बुझा आयो खाब हम तब ने पैसा देब अहाँ के कि बिना खैले पैसा दऽ देब ऐसा नहीं होता है ठीक है ना कंपनी का माल पहले लीजिएगा उसके बाद जो है ना पैसा देना पड़ेगा उसके बाद तो आपको माल मिलेगा नहीं, अरे पैसा अहाँ के तब न हम देब जब हमरा देह में हुब्बा रहत अरे ऐसे नहीं होता है पहले पैसा दीजिएगा उसके बाद हम पार्सल देंगे अरे केहन बात कर छी अहाँ हम घर घर लऽ कऽ भागि जेबै की घर घर एतै छै हाँ, से बात तो सही है ये घर आप ही का है ना हाँ हाँ हमरे छै ना तो चलिए ठीक है जल्दी से पार्सल लाओ, लीजिए जल्दी से लाओ कल रात से कुछ नहीं एक प्लेट चावल है और एक प्लेट मछली है अच्छा हाँ, पैसा कते भेलै से 550 रुपया हुआ पूरे 550 रुपया 550 कोई बात नहीं दऽ देब दऽ देब मैडम जी पैसा हम लेके जाएंगे सोच लीजिए हाँ बैठो ना यहाँ हम पैसा दे बैठो तो मैडम जी बोलिए ना तब तक मैं कचरा फेंक देता हूँ उसका अलग से पैसा दे दीजिएगा केहन है के डिलीवरी बॉय बा बुझत आय कचरा उठबै ला एलै है अहाँ बैठू चुपचाप लिअ बैठू हम खा के तकर बाद अहाँके पैसा कचरा नहीं फेंकवाना है नहि फेंकबाबै के कचरा हमरा ओकर अलग से पैसा लागत कैला हम फालतू के पैसा खर्च करू देखिए कितना मक्खी चूस मैडम है चलिए कोई बात नहीं पैसा लेकिन हम लेके जाएंगे सोच लीजिए हाँ, हाँ, मैडम कोई बात नहीं हम पैसा लए के जाम के जाकर पानि लऽ लै छी कहूँ गारा उरा जलाइ जात किया कि राति के भूखायल छी हम राति से कुछो नहि खेने छी आ, आ, बाहु बाह मर्दबा के कहिया से कहै छली कि हमरा माछ मांस आनि दिअ लेकिन नहि आनि के दै छल तऽ की हम करू मजबूरन ऑनलाइन से मंगाबऽ पड़ल गऽ आ कहत एक मिसिया के डब्बा में मछली है चावल है के आ तकरे 550 रुपया 550 रुपया के तऽ 2 किलो माछ होतै हाँ आनि के दितै मर्दबा बनेतियै भरि घर खैतै लेकिन नहि के समझेतै के समझेतै आँय मर्दबा सब बुझै तब ना बुझबे नहि करे है बात के दाय के दाय चावल मछली कते नीक से ध्यान है के तैया के तैया ओ तब तो अते पैसा लेलकै का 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 मछली के पीस मछली के पीस आ के my के my आ आहा, खुशबुए से लगे आहा मन गदगद भऽ गेल पहिले खाइ दे खाइ दिए आ, आ, हाँ, कह मजा आबि गेल खा कऽ आहा। गदाई गदाई मछली जी का मुँह कोई है हम्म? दीदी या मछली भात खाइ छी अहाँ कनी देर पहिने कहै छलियै नहि खाना खायब तऽ मछली मंगा के कतऽसँ खाइ छियै? टमाटो से। टमाटो से? ऑर्डर पर। ऑर्डरो अभी मछली दीदी? हाँ, मोबाइल से ऑर्डर के लिए टमाटर वाला दऽ गेलै हँ, वो अंगना बैठले छै। हाँ? और ने कहै है पैसा खर्च नहीं करबे, अभी तऽ मछली मंगा मंगा के कतऽ से खाइए? चल चल चल। दीदी की? जा जा। घर ने तऽ मछली मंगा के खाइ हवा मझली दीदी। गे दाय, गे दाय, कनी देर पहिले कहलकै हमरा भूखे नहीं है। हाँ। हम खाने नहीं खेबै। आइयो चुनल बौआ। आइ। ई बात उचित है? आँय, अहीं कहियो तऽ, कनी देर पहिले जे हम दुनू दियादनी पुछलियै तऽ कहलकै हमरा भूख नहीं है। आँय, आ बुझियो मछली मंगा के केना खाइ रहल है ये। आँय? तो आइए तो मौगी के हम देखा दै छियै की करै। ई के मरवा ई के रे साला के अरे है है है। ना सिकल है, ना सिकल। हाथ छोड़ के बात की। है तऽ ठीक है, तऽ कहैया हमर अहाँ बेगर पुछले। दे दिया, दे दिया, कल मारे टमाटर वाला के दे दिया गई है। है मनसा, ये ये। देखिए देखिए देखिए, पैसे कैसे चले जाएंगे? पैसा लेके जाएंगे ना। पैसा दीजिए, पैसा लीजिए। आपका बहू भोपी देवी मछली मंगा के खाया है, सारे पूरे 550 रुपया हुआ। 550 के? आ, कचरा फेंकवाइएगा तो 20 रुपया एक्स्ट्रा लगेगा। हाय गाम की गाय। कथी? की सुनै छी गई? हाय, की मंगेल ही? मछली। हैया देखियो, हैया, खेबा खेबा। बाप रे। केहन खेलाड़ छी। आँय, हमरा तऽ कहतो लाज लगैया। ओखनी जे पुछली खाना खाय ला तऽ कहली कि अहाँ सब राति घास घूस नहीं खाइ छियै, आ केना अहाँ अकेला पेट ला 500 के मछली मंगा के तऽ खलियै? खोलतै नहि। आँय? आप फूफी ऐसन देवी, पेट में हम आगि फूफी नहीं लगा देवी, देबै। हम इतना देर नहीं टाइम देंगे, ठीक है? हमको पैसा दीजिए, हम जाएगा, हम दूसरा पार्सल देंगे दूसरे जगह। लाइए, जल्दी लाइए पैसा। बाप रे बाप, उधारिया तू रखने छियै साढ़े अखन? 500 रुपया दऽ दियौ। हम दियै? तऽ के देतै हम? बाप का आयल हुआ, हम पाई देबो तोरा। है, दियौ ना। हाय, जे माछ भात खाए ओकर तकरा से पाई ले, हमरा से नहीं। कोई बात नहीं। चल लियो हम। गे दाय, गे दाय। मैडम जी, पैसा दीजिए, पैसा अरे दीजिए। हम कहाँ से दो देते ना, हमर घर वाला खिसिया गेलै देते तो दिया। आइए दीदी दीदी। दऽ दियौ, कोई बात नहीं, दऽ दियौ। हमरा पास एको गो रुपया नहीं है। ऐसा बात नहीं है, ठीक है? पहले पैसा दीजिए तब जाएगा। अरे बा, कोन बात के हल्ला गुल्ला छै? बाबूजी। आय। हमर ससुर जी छथिन। आया, ससुर जी। अहीं से पैसा लऽ लू। कोई बात नहीं, हम इसी से ले लेते हैं। हाँ। आप इनका ससुर जी हैं? हाँ। आपका पुतोह पार्सल मंगाई है मछली चावल, एक प्लेट मछली, एक हाँ। प्लेट चावल, ठीक है? इनका पूरे 550 रुपया हुआ, आप दीजिए। हम पैसा कितो से देंगे? जे खाया से देगा। बाप का हुआ, हम पैसा देंगे? कैसे बात करते हैं आप लोग, कैसे बात करते हैं? के तो या ना वो के देगा बुढ़वा ना वो केहन देगा बात तो बजे कौन है? देगा, कौन देगा? कथी के पैसा देत बुढ़बा? आँय, बुढ़बा के हगला गोड़ पर छाउरो दै छियै, कुछो बनाइयो के दै छियै? आँय, कोनो चीजे जाने हो बुढ़बा? आँय, जे बुढ़बा देते पैसा? आँय, टमाटो टमाटो वाला जो खाया है उससे पैसा लीजिए, हम लोग को टोक नहीं सकते हैं, आ टोकिएगा तो हमसे बुरा कोई नहीं होगा। ए बाबूजी, ले बा पैसा देने आके पैसा नहीं है बुढ़बा से। अच्छा कि चलू घर में, बज्जर खसुआ नहीं तो। मछली खती के पैसा देत? हाँ। गे दैया, गे दैया, सब अपना अपने के घर घुस गेलै। मैडम जी, कोई नहीं पैसा देगा, आप दीजिएगा पैसा आप। हाँ, हम देंगे, कोई बात नहीं, अहाँ घबराओ नहीं, अहाँ के पैसा मिलत। खाली एक काम करू, अहाँ 10 मिनट ना अते बैठू। 10 मिनट? हाँ, बस हम तुरंत गेलो, तुरंत एली पैसा लऽ कऽ। कोई बात नहीं, कोई बात नहीं, मैं यहीं पे बैठेगा। आप जल्दी पैसा लेके आइए। जब तक पैसा नहीं दीजिएगा तब तक हिलेगा नहीं मैं अच्छा यहाँ ठीक से। है, यहाँ के खेलू हन ना तो दे पैसा, बैठू अहाँ। एकदम एकदम, काहे नहीं बैठेगा? मैडम जी, कचरा भी फेंकवाना है? अरे कचरा हमरा नहीं फेंकबाबे के, पिलुआ फरौ घर में, हमरा कोन मतलब है के। छोड़ो ना कचरा, कचरा केने है के हमरा लग में। कितना गेता है, की करिए, कहाँ से दिए पैसा? कहे तो दिलिए कि पैसा देबे, लेकिन कहाँ से दिए? हमरा तो 1 रुपया नहीं हमरा जर में। यह के दैया, के दैया, अगर ई छोटका गैस सिलेंडर हम बेच दी तऽ केहन रहतै? आँय, ओहिसँ से 500 की, ओहिसँ हजारो रुपया कहूँ चलि एतै। आँय, सबसँ नीक आइडिया, सबसँ नीक। सब गेलै अपना अपना घरमे सुतै लए ना, सुति रहू, सुति रहू। केना दै छी पैसा हम से हम ही जानबै। आह, एकरे बेच दै छै, एकरे बेच कऽ पैसा आनै छै, तब देबै टमाटो वाला के। हाँ, जाइ जरला है काकी के से। है, के छी? हम छियनि चौरापट्टी वाली। एहन बात किए बजै छी अहाँ? ओहि मुँह से अहाँ हमरा कका नहि कह सकै छी? हिनकर नाम हमरा पता नहीं है, तो हम जरलाही काकी के से कहलियै हम। पता। हाँ। की बात छै? बोल, बाजू। कहले किछु काज से हिनका पास आयल छलियै हन। की बाजू ने। हाँ, कहले ई सिलेंडर हमरा बेचबा के यऽ। सिलेंडर बेचबा के? हाँ। से किए? देखथुन। घर में पाई कौड़ी नहीं है की? छै, लेकिन की कहै छथिन, मर्दबा सबके थित प्रतीत नहीं है के, हुनका सबके कारण हमरा ई सब काम करऽ पड़े, बुझलखिन? अहाँ, देखथुन, 1200-1500 के सिलेंडर छै, भरल गैस छै, ई लऽ लेथुन आ बस 1000 रुपया हमरा दऽ देथुन। 1000 रुपया? हाँ। हम ओते पाई नहीं देब। गे दैया, गे दैया, तऽ कते पैसा देथुन ई? आ, हमरा लग जे है से देब ने अहाँके। कते छनि हिनका लग? 600 रुपया है हमरा। 600? गे दै, गे दै। देब तऽ दू, आ नहीं तऽ अहाँ जाउ 600 सिलेंडर रुपया लऽ के है। जाउ। ओना तऽ है, मर्दबा लिअ। के 500 रुपया, 550 रुपया है क्या? 600, ठीक है, भऽ जेतै मर्दबा के पैसा। अच्छा कोई बात नहीं काका, 600 रुपया दऽ देथुन ना। 3 4 अच्छा लाबऽ तऽ हम गिन दै पाँच, छियनि। आइए 600 है। अच्छा। राखू। हम राखू। आइ से ई सिलेंडर हिनकर भेलै। हमर भाई ना। हाँ, जल्लाही काका हमरो के। सिलेंडर के जरूरी छल, भऽ गेल हमरा। जल्लाही ठीक काका छै। के से आइ पर चाय खट्टा फेर खट्टा पी। फेर देखू अहाँ की बाजै छी, अहाँ ओही मुँह से हमरा कका नहि कह सकै छी अहाँ। आब कोन हिनका से मतलब, हमरा कक्का कहल जेबै। जाउ तोरी भाई, 1500 के सिलेंडर हमरा 600 में भऽ गेल। साला उल्टा के मारा, पलटा के मारा, ऐसा मारा कि बानर के बोंग जका लाल कर दिया। बाप कैसी बात बे, सोचे घर उतार दे, बौआ। घर उतार दे। बौआ, बौआ, शांत भऽ जाउ, शांत भऽ हम जाउ। मैं मार लियो कि ऐसे नहीं ना मार, ठीक रहतै, बैसू। मारबै केना है? बैसू। बाप रे बाप, साल के पर मन चसै गेलै हन मौगी यार के, घरे घरे जाके जिमे टमाटो से अपन यौ सामान बौआ, पहुंचा। एगो बात अहाँके कहै छी, गलती हिनकर नहि है, गलती सरासर अहाँके कनिया के है। आँय? आबै दियौ अहाँके ने। कनिया सबटा गलती करै है। ओकरे दुआरे ने खुरपी पी जा रहल छियै, एतै सोझे गर्दन पर सोझे रेत देबै। एला ने, एला। ए, नहीं ने मारली, नहीं ने मारली। नहीं, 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 चाची, चाची, नहीं, नहीं, नहीं। के बुझे? ए बाबा, हे। मारपीट नहि करे के है, समझा बुझाउ। हर कथी समझाइए? ई खाए पिए खातिर से ई घर के सामान बेच दे हैं, घर के सिलेंडर जाके बेचे आला हन आई अकल जब ना ई गाना की बात केना जबरदस्ती पता चल गेलै हम सिलेंडर बेच देलियै से? कोई देखबो नहि केलकै। हाय, के कहलक सिलेंडर? हम देखलियै, हम जरलाही काकी अंगना में नहीं बेचल जाए। जरलाही काकी के। ओकर घर वाला से सिलेंडर बेच के एलियै अहाँ। केता है, केता है, सब बात बुझ गेलै। की करतै, की करू? हिनका पैसा दै के छलै हन। की करतै? इहे ने छिच्छा मिच्छा रहत। जब पाई न छलै तो बेच के किया अहाँ मंगेली? पका देबै। किया मंगेली गई हाय? मैडम जी, हमको खोलवाइए जल्दी अच्छा से। चुनालाल, नहीं तो गुस्सा शांत करू आ आ जाएगा। कनिया के समझाइयो बुझाइयो आ हुनकर पैसा दऽ दियौ, उ जाइत रहत। तो यार एकरा हम सोचे हम अखन के हम चप्पा काटी तू जा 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 के किया दबी नहीं हमारे जाओ, ओकर गुस्सा मन केना? चसै गेलै। एने सुन, मन एने चसै सुन, मारपीट दंगा फसाद करे से कोनो समस्या के हल नहीं होता। भौजी, अहें कहियो, आइ खाय पिए खातिर सिलेंडर घर के बेच देलकै, काल्हि भेने गहना जेवर बेच देतै तऽ की ई करबै तऽ हम? बात सही अहाँ कहै छियै। परसू ई भेने भऽ गेलै घरे मौगी घरे मौगी के काज। परसू भेने घरे घर आर ई मौगी बेच देतै तब की करबै? सही बात कतऽ कहलियै, भऽ के सही रहब? बात कहलियै। हाय, अहाँ के बात में दम यऽ, ई मौगी कल होके बहुत कुछ कर जब सकलै नहीं हन। छलै एकरा पास पैसा तऽ नहीं मंगैतै। हाय, आ मंगबै से पहिले कम से कम हमरा से पुछले तू एको बेर। कन्या, ए कन्या, जाओ ओकरा सिलेंडर लऽ लेब आ पाइ दऽ देबै ओकरा। जा पैसा कमा, जाओ, जाओ। जा पैसा कमा। हमको पैसा दीजिए ना, हमको पैसा दीजिए ना। बाज बाज ले। जा, ई पैसा घुमा के दऽ दियौ ओकरा आ तू सिलेंडर लऽ के जा। फिर एकर पैसा के देतै? हम दै छियै, हम दै छियै, जा रखने छियै, दै छियै। दऽ देथिन, हाँ। दऽ देथिन पैसा। लाबा पहले हम। खोलवाइए मैडम जी, बहुत मारा है ये लोग, ये लोग कसाई के तरह मारा है, बाप रे। अरे खोल दै छी। खोलू ये, ओकरा खोले जाउ ने कनिया के आपस को देबै ओकरा पाइ दऽ के लऽ सिलेंडर। जाइ छै ना। जाउ अहाँ। जा, बज रे खसा के वाला सब अहीं के कारण होई, अहीं के कारण। सिलेंडर नहीं ना। अहाँ जे हमरा आनि के देते घर में तऽ ना करतियै हम, लेकिन ना अपने मन मर्जी करत। अब हम ही गलत छी ना, हम ही गलत छी। जाउ ने कनिया, भऽ गेलै बात। यौ चुनालाल, नखरा सुनू हमर बात, आब गुस्सा गुस्सी नहि करे के है, हिनकर पाइ दऽ देलकै है, आब शांत भऽ जाउ। साला बोटू बहा के खाएगा लेकिन टमाटो फोमेटो में काज नहीं करेगा। हाँ, याद रखिए, साय के बाद देख लेलियो तोरा ई। हमरा घर के इर्द गिर्द में चुपिए चुपिए, कसाई लोग कहीं का। भगला के साला, भगला के नहीं। आब छोड़ू, हटाउ, चलि गेलखिन आब। करैया बुझिए तो ये सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियो तो हाँ, खाए पिए खातिर घर के सामान बेच देता यौ। केहन मौगी हमर भऽ गेल, खाए पिए खातिर देखियो तो सामान मंगा लेलकै टमाटो से आ खा लेलकै गाजर गाजर आ नहि पैसा जुटलै तऽ जाके घरके सिलेंडर बेच देलकै। आँय, आइ सिलेंडरे बेच देलकै, काल्हि भेने घरारिये बेच देतै तऽ भाइ कतऽ भऽ कऽ रहबै यौ? अहीं सब कहियौ तऽ एना नहि करबाक चाही, नहि करबाक चाही। अरे पाइ नहि यऽ तऽ नहि मंगाबी। अगर मंगबै छी तऽ अहाँ कमसँ कम घरके गार्जियनसँ पूछि लियौ से हम ई सामान मंगबै छियै, पाइ देथिन तब अहाँ कोनो सामान मंगैयौ। जे गलती हमर कनिया केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब, नहि तऽ एनामे की होय एखन घर घरारी सबटा दोसर कोइ लिख लेत आ कतहु भऽ कऽ नहि रहब अहाँ सब।